जागू मैथिलके माध्यमसँ हम शिवम कुमार चौधरी किसानक जे एखन हाल छै ताहि बारेमे बात करैके लेल अपने सबके बीचमे आइ ई सरिसोके खेतमे आयल छी। एक तरफ किसान अपन आन्दोलनके सङ्गे बैसल छथि, चक्का जाम करऽमे लागल छथि आओर हमर मिथिलाञ्चलके किसान खेती करऽमे लागल छथि। खेती कोनो एहन प्रकारके नहि करै छथि, चूँकि अपने सब खेतक जे गति छै, हाल छै, जे स्थिति एखन छै से देख रहल छियै। खेतमे सरिसो लहलहा रहल छै, फूल दऽ रहल छै। ई जे छै से एकटा अपना आपमे मिथिलाञ्चलमे बहुत पवित्रताके जे छै से दर्शाबै छै। ओना मिथिलाञ्चलमे एकटा कहावतोके छै जे सरिसोके फूल जकाँ फुलायल रहै छै, से मतलब एहिसँ सिद्ध होइ छै जे देखियौ कतेक सुन्दर दृश्य लगै छै। आओर एहि दृश्यके सङ्गे देख चारू कात अहाँ देख रहल छियै, चूँकि खेती एखन किसानके जे ओना गहूँम पटबैके सेहो समय छै, तऽ अगल बगलमे किसान सब गहूँम सेहो पटा रहलखिन यऽ। चूँकि अपन मिथिलाञ्चलमे जे छै से मानि लिअ 22सँ 25 दिन गहूँम बाउग केलाके बाद ओकरा पटौनी एक बेर माँगै छै, तऽ ओ पटौनी कऽ रहल छथि। ई सरिसो एकटा अपना आपमे बहुत जाहि सब्जी तरकारीमे पड़ि जाइ छै ने, जे तीमनमे, ओकर स्वादेके बदलि दै छै। ई सरिसोके खेतमे जे छै से एखन ई देख लियौ, ई जे छवि छै एहिठामका से कतेक मनमोहक, कतेक सुन्दर दृश्य लागि रहल छै। तऽ आइ जे छै से अपना सबके बीचमे सरिसोके खेतसँ एहि दुआरे उपस्थित भेलहुँ जे किसान एक जगह पर मे हड़ताल कऽ रहल छै, अपन मांगके लऽ कऽ रोड पर चक्का जाम कऽ रहल छै, धरना पर बैस रहल छै। आओर हमर मिथिलाञ्चलके किसान कतेक सजग छै एहि रूपमे, एहि लेल अपने सबके बीच जे छै से ई चीज देखाबऽके लेल आयल छी जे किसान की सजग छै, की सजगता छै किसानके, से अपने सब देख रहल छियै जे इम्हरका खेत लहलहा रहल छै फसलसँ, फसलसँ लहलहा रहल छै। किसान जे छै से अपन पूरा मेहनत, कहल गेल छै जे किसानके माय बाप घर घराड़ी सब किछु ओकर खेत होइ छै, से देखैमे एकदम पूरा पूरा से चीज देखैमे आबि रहल छै। ई जे छै से एखन हम माधोपुरके चौरमे छी, माधोपुरके चौर जाहिमे सबसँ कम फसलके मात्रा पायल जाइ छै, एहि दुआरे कि एहिठमा सब दिन पानिए रहै छै। बाढ़ि आयल, पानि आबि गेल, ओ पानि जे छै से ई खेतसँ बहुत नीच छै आम जमीनसँ, ताहि दुआरे एहिमे बहुत लेट तक पानि रहै छै, एहिमे बहुत कम फसल होइ छै। लेकिन एखन जे छै से एहिबेर भगवानके एहन असीम कृपा छनि जे एहिबेरका पानि जे छै से जल्दी सूखि गेलै, ताहि कारणसँ जे छै से एहिबेर फसल एहिबेर एहिठमा लहलहा रहल छै। तैँ सोचने रहौँ जे अपने सबके बीचमे आइ एहि सरिसोके खेतसँ एकटा वीडियो, मतलब एकटा खबरके रूपमे अपने सबके बीचमे राखी, से अपने सबके देखा रहल छी। अगर हमर चैनलके अपने सब फॉलो आ सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखने कऽ ली, चूँकि आगूके खबर जखने हम डालब तऽ अहाँ सबके नोटिफिकेशन द्वारा तुरन्त भेट जायत। ताहिके लेल एखने यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आओर ट्विटर पर मे jagumathil.com, Jagu Maithil dot com search मारबै, पेजके एतै, बस औँठा दबा दैके छै। औँठा दबा देबै तकरा बाद जतेक भी खबर हम डालै छियै से अपने सबके बीचमे सीधा नोटिफिकेशन से आबि जायत। प्रणाम, जागू मैथिलके तरफसँ हम शिवम कुमार चौधरी। जय मिथिला, जय मैथिली।